बौआके लऽ आबै छियै बरसाइत पाबनि पूजा जेतै समझ हेता घरपर देखियौ जाइ छी आबि गेलहुँ बड़ रौद छै। हेलो बौआ, ठीक छै ने? काज चले ने बढ़िआँ जकाँ? ठीक छै तऽ बढ़िआँ जकाँ मन लगा कऽ काज करब, बुझलियै? हँ हँ, आउ आउ। ठीक छै बौआ, बादमे बात करै छी। नमस्कार समय, नमस्कार। नमस्कार नमस्कार समय। बैसू बैसू। कनिया, केकरा से बात करै छलहुँ? बाबूजी एलथि। हँ समय। हँ। ककरा से बात करै छलहुँ? बौआ सब बतियाइ छलहुँ कनिक। अच्छा, सब ठीक छै ने? हँ हँ बौआ, सब सब ठीक छै। सब कुशल मंगल? सब एकदम बहुत बढ़िआँ छै। ठीके रहके चाही। हँ, बैसू, चाय पानी होइ छै फेर। नाश्ता पानी, खाना पीना हेतै तहन। तहन जायब। ओ सब तऽ हेबे करतै, ओ सब तऽ एनू तऽ हेबे करतै। तहन केना मोन पड़ि गेल एते दिन के बाद? नहि, हमरा कहऽके मतलब छल जे बाबू, गोर हँ हँ, खुश रहू खुश रहू खुश रहू। हमर कहऽके मतलब छल समझ, बरसात पाबनि छै तऽ सोचलियै बच्चाके पूजा दियै घर पर। आओर लेबो, ई राख, लऽ जाओ। जब जब ठाढ़ की छी, कनि चाय पानी दियौ बाबू के आनि कऽ। आ बुझलियै ठीक समय छै बाबूजी। कैलाकि हमर जे दिल्लीमे धियापुता सब छथि, हुनकर सबके फोन आबि रहल छै, बाबूजी आबि जाउ आब, बहुत दिन भऽ गेल गाम पर एला। यौ, एना हटाक से जे अहाँ हमरा कहि रहल छी जे बिदागरी कऽ दिअ, से केना हेतै से कहू। हम बिदागरी नहि कराबऽ चाहै छी। हम 2 5 10 दिन लए लऽ जा रहल छी बौआके। अहाँ मधुश्रावणी में लऽ जेबै, ई बरसात पाबनि में जेनाइ जरूरी नहि छै। आब समझैके समय कोशिश करू। हम एतऽ रहबे नहि करब। बच्चा सबके फोन आबि रहल यऽ। हम तऽ निकलब 8 10 दिनमे, हमर निकलऽके हमर तऽ मधुश्रावणीमे नहि रहब। अहाँ जाउ ने। अहाँके हम कहाँ कहि रहल छी अहाँ एहिठाम रहल लए। अखन हम केना कन्याके विदा कऽ देबै? काल्हि, काल्हिके बाद परसू बरसाइत छै, तऽ हम एक दिनमे की व्यवस्था कऽ कऽ देबै हम? किछु व्यवस्था नहि करऽके छै अपनेके, हम सब कऽ लेबै। ई तऽ केवल विदा कऽ देतू। नहि नहि, ई सब नहि हैत। मधुश्रावणीमे लऽ जेबै कन्याके। बाबू। हँ, ठीक छै बौआ, राख। एहन छै कि मधुश्रावणीमे हम कहै छी ने, हम बच्चा सबके फोन अबैया आ हमरा बहुत दिन भऽ गेल गाम पर बैसला। आब फोन आबि रहल छै, बाबू आबि जाउ अहाँ। आब हमरा तऽ बहुत मजबूर छी। अपने चलि जाउ, अखन बिदागरी नहि हैत। हमर बाबू। बात सुनऽके कोशिश करू कि हम मधुश्रावणीमे हिनका घर पर छोड़ि जायब हम, आओर हमरा एखन बचियाके लऽ जाकऽ बरसाइत पाबनि भऽ जेतै, हमहूँ निकलि जायब सुकर सुख। अहाँ मधुश्रावणीमे लऽ जेबै भले, लेकिन एहिठाम अखन सम्भव नहि छै। मधुश्रावणीमे हम रहबे नहि करब ने घर पर। अहाँ बड्ड होशियार लगै छी। एहिमे समय, एहिमे होशियारके कथी बात छियौ? ई ई हमरा सिखाबै लैत है। हमर कन्या मास्टर, हम बी ए केने छी हम अपने। हमरा घरमे एक से एक पढ़ल लिखल, अहाँ हमरा सिखाबै मे मतलब अहीँके बेटा रहैया दिल्ली, दिल्ली बम्बई कमाइया, हम एहिठाम बैसल छी तऽ हम किछु नहि छी? आँय यौ। मतलब कम खर्चा छै बरसाइतमे तऽ अहाँ लऽ जाउ, आ मधुश्रावणीमे ज्यादा खर्चा छै तऽ हम लाउ एहिठाम? अहाँसँ निमटै छी, एक मिनट। हँ बौआ। बाबू, घरमे माय आर बढ़िआँ छै ने सबको? हँ, सब ठीक छै बौआ। भाभी आर सबको बढ़िआँ छै? सब बढ़िआँ छै। तू सब ठीक छै? हँ, हम ठीक छी बाबू। तऽ ठीक छै, अहाँ दुनू आदमी बतियाउ, हम खाना बनबै छी तऽ। हँ, जो ने, तू जो ने। ठीक। समय, एगो बात कहै छी हम अहाँके। केहन घटिया और गंदा सोच यऽ अहाँके। अहाँके औलादके लेल अहाँ एहन बात बाजि रहल छी यौ? की हम बजै छी? अहाँके बेटा कहऽ बला कथी? जे अहाँ किया नहि कमाइ छी। अहाँके कहले तऽ अहाँ अपना बेटीसँ पूछू तऽ जे कहियो कोनो चीजके तकलीफ भेलैए? हम अपना बेटाके, अपना पुतहुके हम खुआ रहल छी कि अहाँ खुआबै छी हमरा बेटा पुतहुके? ओ तऽ ठीक छै समय, लेकिन एहन घटिया सोच और एहन गलत व्यवहार, अहाँ ठीकेमे कहलहुँ कि हम बी ए पढ़ल छी, बी ए बिल्कुल बैल छी अहाँ। रे, घटिया सोच तऽ अहाँ सबके अइ, घटिया विचार अहाँके अइ। हमर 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 हमरा संगे भऽ जैतौ तऽ भइए नहि जैतौ अहाँ। हँ हँ, से तऽ हम देखै छी ने, दिन राति जे कटरम बद होइए। हमरा कहलक एखनो अबै छलहुँ हेँ तऽ लोक, ए केहन घरमे बेटीके धऽ देलहुँ, जमाए तऽ अहाँके कमाए जाइए ने, ओहि लए कचरम बद होइत रहैए घरमे, लड़ाइ पीट झगड़ा। मतलब अहाँ घरे घरे सेहो घुसि घुसि कऽ पूछैत रहै हम छी? घरे घरे नहि, लोक समाज कहलक। हमरा रास्तामे नहि भेटलै की? रास्तामे अहाँके भेटल? गाम दू छै, लोक एके छै समय। अहाँके चिन्हैया सब हमरा गाँवके आदमी, ताहिसँ अहाँके रोकि रोकि कऽ कहलक जे अहाँके हमरा चिन्हत नहि। अहाँके घरमे हमर बेटी है तऽ हमरा नहि चिन्हत समझ? केना अहाँके चिन्ह लेलक सब? सब चिन्हैया हमरा। एहि गाँवमे हमर दूटा कुटमारे आओर अइ। अहाँ जे सोचै छी से नहि होबऽ वला अइ। अहाँके घरमे पहिला हमरा कुटुम्ब नहि भेलै। बुझलियै ने? अहाँके जे सोचै से बहुत गलती अइ। ओ नहि हैत। सोच तऽ अहाँके गलत केहन यऽ जे हमरा तऽ लागिए गेल समय जे, लेकिन ई बहुत गलत कऽ रहल छी अहाँ। की गलत हम केलहुँ से बताउ तऽ। आब की करब? एहि घरमे हम सुन्दर कन्याके देलहुँ। हँ। आँय, तकर बाद तऽ हमहूँ तऽ अहाँके सुन्दर बेटाके अहाँके दऽ देलहुँ। समझ केहन बात करै छी? एहने बेटा, एहन बेटा तऽ भगवान दुश्मनोके नहि देहो। एक तऽ छाहे छाहे लोक कहलक चलै छै कि बहिन जो नहि पहिला पता लागल आ तकर बाद घरमे बैस कऽ खाइ छै। ओहि लए रोज कचरम्बद अहाँके घरमे होइए, ओकरा ओ मारै छै, ओकरा ओ दौड़ै छै, ओकरा ओ खिया लै छै। अहाँ तऽ सचमुचमे बेवकूफ बुझाइ छी हमरा। बेवकूफ तऽ के छै समझ जनिते हेबै, पूरा दुनिया समाज कहि रहल है, बुझलियै? मतलब हमरा घर में कचरम बद होइया, अहाँ देखे देखे न की? हमरा तऽ कहलक है ने। के कहलक है? रास्ते में लोग कहलक है कि बहुत गलत घर में दऽ देलहुँ बेटी अहाँ अपना बेटी से पूछू तऽ कि ओ कहियो किछु भेलै अहाँके बेटी के साथ? फेर फेर छोट बुद्धि, हम बेटी से क्या पूछबै यौ? केकरा हमरा से पूछबै? हमरा अनुभव नहीं है, हमरा लोग नहीं कहलक छोट है। बुद्धि तऽ अहाँके अइ जे अहाँ दोसर से जाइ छियै पूछऽ के लेल, अपना घर के आदमी के पूछै छै पहिले कि समय- पहिले- ए, सुनू। सुन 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 हमर बात पहिले एक कौआ सुन पहिले हमर पहिले बात। हमर एकटा बात सुनब। नहीं नहीं, हमर बात सुनू। हाँ, ठीक। पहिले कौआ के खिहारै छै कि पहिले अपन कान देखै छै? पहिले कान देखै छै। तऽ अहाँ अपना बेटी से पूछबै कि दोसर से जेबै पूछऽ के लेल? आब हमर बात सुनू समझ, अहाँ की कहलियै? हमरा घरमे सब पढ़ल लिखल। हाँ, आइए। हाँ, अहाँके बेटा बी ए भेल पढ़ि कऽ घर पर बैसल घास छिलैए। गाँव घरमे लोक रहै छै तब कुछ काम करै छै, देह हाथ उसकबै छै, कनि रोजी रोटी होइ छै तऽ लोक गाँव पर तऽ बैसल काम करै नहि छै? हाँ, देखबे करै छी केहन काम करै। अखन अहाँके पता है कि नहि जे पूरा दुनिया बंद छै? अच्छा, आ दो हमर बेटा सब लेल दुनिया बंद नहि छै, अहाँ बेटा लेल दुनिया बंद छै। एते लोक समाज लेल दुनिया बंद नहि छै, अहाँके बेटा लेल पर्सनल दुनिया बंद भऽ गेल छै। हैं? अहाँ कहऽ की चाहै छी, खोलि कऽ बताउ। हम कहऽ ई चाहै छी कि अहाँके सोच एतेक गलत है, अहाँ एखने की बजलियै कि हमर घरवाली मास्टर। हाँ तऽ आइए। हम बी ए एकदम। हमर बेटा सी ए केने। हाँ, हमरा घर में सब हमर एक से एक बेटी पढ़ल- बी ए केने। हाँ, सब है बी ए केने। सब केने हैं आ तकर बाद अहाँ जकाँ मूर्खा धीराज एक एको मतलब काला अक्षर से भेंट नहीं ककरो। समझ, हमरा पहिले बाजऽ दिअ पूरी बात। पढ़ल लिखल रहितो तऽ एहिना एहने विचार रहैत अहाँके। बात हमरा पहिले बाजऽ दिअ अहाँ, ठीक है? आ सोच एते गंदा या छोट सोच है जे मधुश्रावणीमे कनि बेसी खर्च हेतै तऽ हम नहियो रहब तैयो हमरा कपार पर बेटीके दऽ देब तऽ हमर तऽ बेटी, हम तऽ लऽ जायब, दिल्लियो लऽ जायब। अहाँ नहि पुजायब तऽ केना पुजायब? सब तऽ गाय घसै छी घर पर बैस कऽ, कमाए तऽ चाहै नहि छी, नहि बेटा कमाए चाहैए, नहि अपने कहियो जिंदगीमे किछु केलहुँ। सोच घटिया तऽ अहाँके अइ। तऽ घटिया सोच राखने छी अहाँ सब। बरसात छै 9 टा के पाबनि तऽ अहाँ आबि कऽ चट दऽ लेबऽ। सब में उहे बुझे चाहे हम एतऽ नहीं आ रहबै। मधुश्रावणी में 15 दिन के पाबनि छै तऽ खर्चा ज्यादा छै तऽ अहाँ अहाँ कहै छी जे अहीं पूजा देबै। अहाँके तऽ एहिठमन ओहिठमा पंचायती, ओहिठमा पंचायती, ओहिठमा बैसनाइ, ओहिठमा ताश, ओहिठमा जुआ खेलऽ के गाँवे पर बैसके हमरा बाहर अरे रहै तऽ छै। हमरा हमरा क्षमता अइ, भगवान हमरा क्षमता क्षमता देने तऽ छै केहन अइ जे तहन ने हम बाप रे कऽ रहल छी। बाप। हँ, तऽ क्षमता अहाँ जकाँ नहि ने हम ककरो दोसर के चाकरी बजाबऽ जाइ छियै। आर चाकरी बजेनाइ नीक, ई चुगली लड़नाइ या घरे घरे घुसनाइ नहि नीक। ए, मौगी कनिया सब एहिठमन कमाइ छै 30,000 के महीना। ए ओहिना बात बुझै बात छियै अहाँ? भऽ गेल। हम कनिये पर कूदब की आर कथी पर कूदब? अपना तऽ अपने किछु अपने होबऽ हम वाला हम नहि है। हमरो हमरो धंधा छै ने। कथी है? हमहूँ मिल करेने छी। मिल मिल ओ धान जे कुटै छै? तऽ ओ हो हो हो, सब चौपट धऽ कऽ घरमे बैसल छी। देख तोरी, कथी बाजब अहाँ समेत सब हम जनै छी ऊपरसँ नीचा तक। अहाँ की कहब? हमरा 4टा कुटुम एहि गाँवमे पहिलेसँ अइ, सब हिस्ट्री अहाँके हम जनै छी पूरा ऊपरसँ नीचा तक। केहन अहाँ छनहुँ हेँ आ केहन व्यवहार अहाँ अपने केने छियै तेहने बच्चा पर अहाँ लागू कऽ देलहुँ। देख अहाँ अहाँ लऽ के मतलब हिस्ट्री लऽ के एलहुँ हेँ पूरा गाँवसँ? हमरा सब पता अइ कि हम लऽ कऽ कथी आयब। हम पहिला बेर केलहुँ अहाँके गाँवमे एलहुँ हेँ ई की कुकुर जकाँ हुलकै छी सबके घरे घरे, ई कुकुर बाप वाला रे चालि बाप। किया करै छी? आ हमरा कहै छलै कि रोग रास्तामे अहाँ दिया समझ जे अहाँके छथि मौगी सब लग पंचायती करै छथि, घरे घरे घुसना छथि। हमरा नहि होइ छलै विश्वास, लेकिन सहीमे पकड़ि लेलहुँ घरवालीके पैसा पर कूदऽ वाला। मैं हाँ बहुत बाजि लेलहुँ अहाँके, बहुत हम सुनि लेलहुँ। हाँ तऽ की? ठीक छै, अहाँ अगर अपना बेटीके लऽ जाय चाहै छी हाँ तऽ लऽ जाउ। हाँ ठीक। लेकिन हाँ पूरा पाबनि पूजि कऽ ओहिठाम से एथिन हमर पुतहु। हाँ ठीक, पूजा देबै। हाँ। बुझलियै ने? हाँ। और अहूठाम अगर पूछतै तऽ खर्चा अहीँके देबऽ पड़त। तहन हम बेटीके ओहिठाम केला नहि लऽ जायब? तऽ एहिठाम हम खर्चा दऽ कऽ पाबनि पूजेबै। हाँ, तऽ से अहाँके मैटर यऽ, अहाँ जानू। हाँ तऽ हम लऽ जायब बेटीके एहिठाम। हाँ, तऽ ठीक छै, लऽ जाउ। हाँ, कनिया हम एहिठाम नहि राखब। आउ बाबू साथे चलि जाउ तैयार भऽ कऽ। अहूठाम राखब तऽ खर्चा हमही देब, तऽ हम घर पर केला नहि पुजायब? ई अहाँ जगह मक्खी चूस छी हम। हमरा बेटा के जे मोटरसाइकिल कथले से देबे नहि केलथि, अखन 7 महीना बियाह के भऽ गेल, मोटरसाइकिल तऽ देले ने पार लगल अहाँके। ठीक छै स्वामी, अहाँ कहै छी मोटरसाइकिल वाला बात, जहन बियाह होइत बड़का रहै लम्बा लम्बा आबि कऽ एहिठाम छोड़ै छथि। समय जब अहाँके बियाह नहि होइत रहै बेटाके, तऽ अहाँ की कहलियै? हमर बेटा 50,000 20,000 50,000 के महीना कमाइए। क्या गो पाइ कमाइए? 20 पाइ कमाइए अहाँके बेटा? यो हमरा बेटा के तऽ विवाह नहि होइत रहे, लेकिन अहूँ बेटी के तऽ बियाह नहि हो जाए तऽ अहाँ हमरा दरवाजा पर नहि थेथरल। हमरा बेटी के होइत रहे, बेटा के नहीं होइत रहे तऽ 50,000 कमाइए, 20,000 कमाइए, आ अकाउंटेंट है, ओ ए, सी ए, ओ ए, ककरो बेटा के उधार करो चाहनु अहाँ? हैं? मतलब हम उधार कर चाहनु अहाँके, अहाँके बेटी उधार नहि भेल? ना ना, हम बेटी के जिंदगी भर राखि लेब, एते शक्ति है हमरा में। राखि ली तू ने पहिले, तऽ किया ने हमरा दरवाजा पर थेथरे थेथरि केलहुँ जे हमरा दरवाजा पर? अहाँ सब जकाँ मक्खी चूसा आर अथी नहि देखलहुँ हम कतौ बात। बड़का लम्बा बात लम्बा करै छोड़ै छी छै समय। औकात छनि किछो नहि आब आब। आ हा हा हा, औकात तऽ 20 रुपया के नहीं है बेटा के, आब 20,000 कमाई अहाँके। अरे बेटा के औकात नहि छै, हमरा तऽ अइ ने। ठीक छै समय, दरवाजा पर फेर मिलै छी। हँ ठीक छै। बेटा के ध्यान राखब। हँ, ठीक छै, जाउ। बेटा के ध्यान राखब समय। हँ हँ, बेटा के पर तऽ ध्याने ध्यान छै। हँ, कनि सम्हालि कऽ। हँ जाउ तऽ पूरा पाबनि पूजा कऽ कनिया के एहिठाम आबऽ देबै। तऽ अहाँके की बुझाइए, अहाँ तऽ पैसा लेब हम? हे, समय। जाउ। ठीक छै, नमस्कार समय। हँ जाउ जाउ जाउ। चलू। अच्छा। लेठा बड़का लम्बा लम्बा छोड़ऽ के लेल।